आइ एकटा खिस्सा कहै छी। प्राचीन कालमे एकटा ब्राह्मण रहथि जिनका दूटा पुत्र छलखिन, पागनाथ आ जनौनाथ। दुनू भैयारीमे बड़ा घनिष्ठ सम्बन्ध भेल करै। बुझू जे अन्योन्याश्रय सम्बन्ध। मने स्थिति एहन जे एक भाय बिन दोसर भाय आधा मानल जाइत छलाह। दुनूक बीच घनिष्ठता एहन रहै जे जँ किनको जेठ भाय मने पागनाथसँ आपकता बढ़ेबाक होइत छल तऽ हुनका पहिने छोट भाय अर्थात जनौनाथसँ मित्रता करब आवश्यक छलै। मने बिनु छोट भायके आत्मसात केने केओ जेठ भायक मित्र नहि भऽ सकैत छलाह। भरि परोपट्टामे दुनू भायक आपसी सम्बन्ध आ तकरा बीचक सामंजस्य एकटा मिसाल जकाँ भेल करै। मुदा से सम्बन्ध बेसी दिन धरि अनामित नहि रहल। जेना ककरो नजरि लागि गेलै। समय आगू बढ़ल। दुनू बालक जुआन भेलाह। जेठ बालक पागनाथ कमासुत भऽ गेलाह। मने सभ तरहें समृद्ध। बुझू जे बरुआर। आ ताहि कारणे गाम समाजमे हुनक मानि मोजरमे खूब श्रीवृद्धि भेलैक। ओ सभठाम पूजाय लगलाह। गामक अघोषित माइंजन बनि गेलाह। जौनी जाइतक लसहरि लागि गेलनि। सभ वर्णक लोक हुनका तरहत्थी पर रखने छल। केओ श्रद्धासँ तऽ केओ अदंके। जँ केओ पागनाथक विरोधमे फुसफुसेबो करथि तऽ हुनका बड़ फज्जति उठाबऽ पड़ैत छल। से लोक चुप्पे रहब बेसी उचित बुझैत छलाह। एम्हर जनौनाथक स्थिति एकर विपरीत दिन-दिन बिगड़ल जा रहल छल। आइडेंटिटी क्राइसिस के मुँहथरि पर ठाढ़ छलाह जनौनाथ। निर्बल होबाक कारणे लोक हुनकासँ मुँह घुमाबऽ लागल छल। हिनका प्रति गाम समाजक आपकता घटि रहल छल। जे केओ जनौनाथसँ सम्बन्ध रखनहो छलाह से सार्वजनिक गछब उचित नहि बुझैत छलाह। एक दिनक बात अछि। साँझू पहर जनौनाथ गामक चौक दिस टहलऽ निकलल छलाह तऽ देखलनि जे चौबटिया पर लोकक करमान लागल छै आ सभ अपनेमे खूब घोल फचक्का कऽ रहल छल। से हियाव कऽ कऽ जनौनाथ भीड़सँ लोकक जुटानी आ एहि घोल फचक्काक पिहानी पूछि बैसलाह। तऽ ज्ञात भेलनि जे काल्हि मेलामे पागनाथ कुश्ती खेलऽ लेल अखाड़ामे उतरि गेलाह आ से कोनो बरुआर पहलमान धोबी पछाड़ दऽ देलकनि। फेर की, हुनकर चेला चपाटी एकरा पागनाथक अपमान बुझि सोशल मीडिया पर हो हो करबाक योजना बना रहल छथि। ई सब सुनिते जनौनाथ अलगे गुनधुन्नीमे पड़ि गेलाह आ सोचऽ लगलाह जे माइंजन अखाड़ामे गेला किए? आ जँ गेला आ हारि गेला ताहिमे अपमान केहन? मोने मोन जनौनाथ ओतऽसँ ई कहैत विदा भऽ गेला जे जँ आइ दुनू भाँइ संग रहितहुँ तऽ अपमान के कहैए, केओ पछाड़ियो नहि सकैत छल। हमही ठीक छी जे निर्बल होइतो अपन बाबूक प्रतिष्ठा बचा कऽ रखने छी।